नमस्कार, जय मिथिला, राम राम। आउ आइ जे छै से सुबहके 6 बाजि रहल यऽ आओर उठलहुँ हँ, एगो मीटिंगमे जेबाक यऽ दरभंगा, आओर साथमे जे छै से अहाँ सबके बीच किछु बातो केनाइ यऽ। आइ जे छै से बिहार बंद छै, आओर बिहार बंदके कारण की छै सबके पता हैत कि प्राइम मिनिस्टर मोदी जीके माँके गाड़ि देल गेलै, असभ्य बात बजल गेलै। तऽ चाहे ओ प्राइम मिनिस्टर जीके माँ रहै, चाहे ओ एगो नॉर्मल इंसानके माँ रहै, माँ सबके माँ होइ छै। गॉड गिफ्टेड छियै माँ, पिताश्री, परिवार, तऽ गलत चीज छै। आओर बिहार बंदके साथ साथ जे छै से किछु अहाँ सबसँ स्पेशल बात हमरा केनाइ यऽ कि हम रैयाम से जी, अहाँ सबके सबके पता यऽ, आओर मिथिला मातृभाषा जे एगो चैनल छै, एकर माध्यम एगो मोटिव छै कि युवाके प्रेरणा केनाइ, युवाके मोटिव केनाइ, आओर साथ साथ युवाके जे छै से एगो प्लेटफॉर्म देनाइ छै। तऽ हमर इएह सोच रहैए कि एहि चैनलके माध्यमसँ अपना गाँवमे हर चीजके लेल प्लेटफॉर्म तैयार रहबाक चाही कि अहाँके केओ यदि शोषण कऽ रहल यऽ तऽ ई प्लेटफॉर्म अहाँके लेल यऽ। अहाँ यदि अपन लाइफमे कोनो चीज मोटिव केलहुँ हँ या कोनो अचीव केलहुँ हँ, ओहि चीजके लेल ई प्लेटफॉर्म यऽ। अहाँके कोनो एहन चीज चाही जैसे कि जे चीज युवाके जरूरत छै, ओहि चीजके लेल ई प्लेटफॉर्म छै। तऽ खास करके हम रैयामवासीसँ कहब, जते हमर सीनियर जूनियर मेल फीमेल जते छी, तकरीबन हमरा एनालाइज के लिए नहि किछु नहि किछु तऽ अहाँ सब कमसँ कम 1 लाख से 2 लाख एहन यूजर हेतै जे सोशल मीडिया चलबैत हेतै हमर गाँवके। खास करके हुनका सबसे हमरा रिक्वेस्ट यऽ कि एहि चैनलके अहाँ सब सपोर्ट करियौ, रैयामके आवाज बनेबियौ एहि चैनलके। हमरा किछु नहि लड़बाक यऽ, हम पहिले अहाँ सबके कहि दै छी, हमरा नहि तऽ सांसद विधायक फलाना ढिकाना किछु नहि, हमरा सिर्फ एहि समाजके विकासके लेल, अपना गाँवके तरक्कीके लेल जे सहयोग हेतै से हम करब। आओर खास करके रैयामके हरेक बच्चासँ रिक्वेस्ट यऽ, जे अहाँ सब यूज करै छी सोशल मीडिया, एहि चैनलके प्लीज सपोर्ट करियौ। आओर कमसँ कम हमरा गाँवमे यूजर नहि किछु नहि किछु तऽ 2 लाख अबव यूजर हेतै। आओर हम सबसँ रिक्वेस्ट करै छियनि, हर एक घरसँ रिक्वेस्ट करै छियनि, एहि चैनलके प्यार दियौ। यूट्यूब पर मे, फेसबुक पर, इंस्टा पर मे ई अहाँके चैनल छी, रैयामके चैनल छी। रैयामके विकासके लेल ई चैनल बनल गेलै, युवाके लेल चैनल बनल गेलै हँ। तऽ प्लीज हमरा इएह रिक्वेस्ट यऽ अहाँ सबसे, एहि चैनलके सपोर्ट करियौ। आओर 1 महीनाके अन्दर हम सबके रिक्वेस्ट करै छी, कमसँ कम 50,000 एहि चैनल पर फॉलो कर दियौ। ई अहाँके चैनल छी, ई रैयामके चैनल छी। तऽ रैयाम बहुत पावरफुल छै, आओर रैयामके युवा से लऽ के मेल फीमेलोमे ओ पावरफुल छै। एहि चैनलके जरूर 50,000 फॉलो कऽ देथिन। अहाँके लेल जे मोटिव वीडियो हैत, जे एगो बढ़िआँ अहाँ सबके देखबैके लेल वीडियो रहत, ओ कोशिश हम एनी टाइम करब कि अहाँ सबके देखाबी। आओर संस्कारके लेल जे हेतै, उल्टा सीधा नहि, हमर ई दायित्व यऽ कि युवा समाजके अन्दर अच्छा फैलबियौ, गन्दा नहि फैलबियौ। तऽ बस प्रणाम करै छी अहाँ सबके, बस एतबे रिक्वेस्ट यऽ खास करके रैयाम से कि एहि चैनलके जे छै ने 50,000 फॉलोइंग अहाँ सबके आशीर्वाद से बहुत जल्दी हो जेतै। नमस्कार, धन्यवाद, जय मिथिला।